ये कि झाड़ा फिरने के वक्त आप पेशाब बाद में करते हैं कि लैट्रिन के साथ करते हैं? हेलो, ये कोई बात हुआ? कभी कभी दोनों एक ही साथ हो जाए छे, कभी कभी आगे पीछे हो जाए छे। सुनो। हाँ मैम। आज तो सुबह से घूम रहे हैं, करीब 12 बज गया है, अभी तक तो कोई मिला ही नहीं है। सही बात है। किसका इंटरव्यू लिया जाए? ऐसा करो, चलते हो रास्ते से देखते हो। हाँ चलिए, कोई ना कोई तो मिलेगा ही। हाँ, तभी तो अपने लोग का काम बनेगा। नहीं तो अगर आज का टीआरपी कम हो गया तो फिर अच्छा नहीं होगा। हाँ। सबसे ज्यादा अभी अपने लोग का चल रहा है। अगर कम हो गया तो फिर वो लोग के नजर में थोड़ा लो हो जाएंगे। अपने लोग नीचे गिर जाएंगे। इसलिए पूछना पड़ेगा, किसी न किसी को तो पूछना ही पड़ेगा। और ऐसे तो नहीं जाने वाले हम लोग, किसी न किसी को इंटरव्यू लेना हाँ, ही है। किसी को तो इंटरव्यू लेके ही जाना पड़ेगा अपने लोग। ऐसा करते ना, जो मिल गया मैं उसका भी लेना शुरू हाँ कर दूं। मैडम। ठीक है, चलो। 80-90 चुटकी ताल रगड़ के खैनी मुंह में डाल, तो फिर देख खैनी का आहा, और फिर देख खैनी का कमाल। 80-90 चुटकी ताल रगड़ के खैनी मुंह सर में सर डाल। सर सर, 1 मिनट, 1 मिनट। की भेल? मुझे आपसे कुछ रिपोर्ट लेनी है। क्या की लिखे छै? मतलब इंटरव्यू लेना है कि मुझे पूछना ये है कि आप इतना सुबह सब कहाँ जा रहे हैं इतनी जल्दीबाजी में? रो भाई, एते सुंदर आदमी रिपोर्टर छै रे भाई। की रिपोर्ट लेके छै बाजू? आप मतलब सुबह सुबह कहाँ जा रहे हैं? लैट्रिन करे जाइ छियै। उफ, तो अभी मतलब इतना सुबह जब आप खुले मैदान में जाते हो तो आप क्या आपके घर में शौचालय नहीं है? नहीं, शौचालय तो नहीं छै। शौचालय नहीं है तो क्या आप शौचालय क्यों नहीं बनवाना चाहते हैं? पैसा वैसा नहीं छै, गरीब आदमी छै, की करबै? इधरे रोड उड कात में बैठ कर टाइम पास कर लै छियै। अच्छा ठीक है, मुझे कुछ दूसरी सवाल पूछनी है आपसे। हाँ पूछो। अच्छा ये बताइए, हाथ में क्या आपकी? ये झाड़ा फिरने का दवा है। अरे ये क्या होता है? ये पटापट रगड़ा डाला, स्पीड बन गया। सुनो। हाँ इससे मैडम। पूछो कि आखिर लैट्रिन करने वक्त ये खाने क्यों खाता है, वजह क्या है? कुछ तो मिलेगा। हाँ हाँ सर, सर आप घर से इतना जल्दी भाग रहे हैं तो मतलब अति झाड़ा फिरने के वक्त ये क्यों खाते हैं? पहले हमको लैट्रिन करके सर, आवे एक दिया। रिपोर्ट, एक रिपोर्ट। नहीं नहीं, पहले हमरा कह के आवे दिया तब हम बताम। अरे चला गया। उनको जो है ज्यादा मतलब प्रेशर आया था इसीलिए। अच्छा कोई नहीं, मैं यहाँ पे हाँ, वेट देखिए कर ना। लेती हूँ थोड़ी देर, उधर से आते फिर मैं पूछूंगी आखिर वो खाने क्यों खाते हैं, इतने जल्दीबाजी में रहते हैं, खुले मैदान में क्यों जाते हैं, ये सब मतलब पूरा क्लियर में पूछना है ना। तो जब हाँ, तक मैं ये वेट सब कर तो लेती हूँ उनको- थोड़ा देर। हाँ हाँ चलिए, जब तक ठीक है, जब आते तक हैं। यहाँ पे बैठे आओ, बैठो बैठो। कम से कम ये तो क्लियर पूरा रिपोर्ट पूछना है। हाँ। ताकि अपने लोग का चैनल चल सके। और देखते हैं आगे और कुछ मिल जाए तो अच्छी हाँ बात हाँ है। देखिए। चलिए ठीक है। आब मन हमर हल्का भऽ गेल। हमरा पेटमे गुदगुदाइ छल हमरा बड़ी देरसँ। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, बड़ी जोर तेज लागल सुनिए, छै। सुनिए, रुकिए, हाँ, रुकिए, हाँ, रुकिए। सर सर, एक मिनट, एक मिनट। अहाँ सब तखनसँ छेबे छियै, गेलियै ने है? नहीं नहीं, आपका वेट कर रही थी मैं। जब तक आपका क्वेश्चन पूरा नहीं होगा तो मैं कैसे जा सकती हूँ? तो लीजिए, पूछे अगले सवाल। एक मिनट, ये पकड़िए। कोन सा चैनल से अहाँ सब छियै? चल चैनल का नाम है कल तक। कल तक तऽ हम तऽ आज तक से चलि एली। हाँ। पूछू की पूछे चाहै छी? सर सर, ये बताइए कि आपको झाड़ा फिरने से पहले कैसा महसूस हो रहा था अरे और झाड़ा फिरने के बाद कैसा महसूस हो रहा आपको? अरे कस के झाड़ा लगल था। हाँ। तो ऐसा लग रहा था कि हमको लुंगिए में हो जाएगा। ऐसा सरवा हमरा जांग आर एकदम टेटा रहा था, पेट आर एकदम कनच रहा था इधर से इधर। आ जब कर के आए हैं तो बहुत महसूस अच्छा हो रहा है कि हम झाड़ा फिर के आ गए हैं। सर और ये बताइए कि झाड़ा फिरने के वक्त आप पेशाब बाद में करते हैं कि लैट्रिन के साथ करते हैं? हेलो, ये कोई बात हुआ? कभी कभी दोनों एक ही साथ हो जाए छे, कभी कभी आगे पीछे हो जाए छे। और ये बताइए सर कि आप जो घर से भाग के निकले थे तो हाथ में वो क्या बोलते हैं, क्या लगा अरे के जा वो रहे थे? वो तो तम्बाकुल छलै। वो किस लिए खाते हैं? आ नहि बुझै छियै? हाँ। सुबह सुबह लोक उठै छै हाँ, हाँ। तऽ पहिले तम्बाकुल लगेलक तऽ एकर बोलावा होइ छै, मतलब हाथ पर रख लियौ, दू बेर रगड़ियौ तऽ ओ हुलबुल हुलबुल करत कि कखन मुँह में डालत जे हम निकलू, कखन मुँह में डालत जे हम निकलू। मतलब ये होता है कि आपको ये खाने से प्रेशर ज्यादा बाहर एकदम निकलता है। एकदम जेना समरसेबुल में ने पानि हाँ, फेकै हाँ। छै तेनाहिते इहो फेके लगै छै। तो लैट्रिन करने लोग जाते हैं तो मोबाइल क्यों देखते हैं? अरे वाह, लोक काम पर जाइ छै, भरि दिन काम में रहै छै, ओकरा मोबाइल देखे के टाइम नहि बचै छै। हाँ, हाँ। तऽ लोक झाड़ा फिरे जाइ छै तऽ प्रेम से जे 10 मिनट टाइम मिलै छै तऽ अपन टिप टाप कऽ कऽ देखैत रहै छै, हगैत रहै छै, ओहो से कनि आनंद आबि जाइ छै। आपका कहना ये है कि मतलब काम पे रहते हैं तो एमबी यूज नहीं होता है। नहि होइ छै। और झाड़ा फिरने वक्त में अपना टाइम पास कर लेते हैं। टाइमो पास कनि देखो लै छै, कनि नेटो खत्म भऽ जाइ छै, इएह सब बात छै। सर, आपका इंटरव्यू हो गया। बहुत बहुत धन्यवाद। Thank you sir. ठीक छै, जाउ। चलिए मैडम। रौ भाय, लोक पढ़ि लिख लै छै तैयो नहि इंटरव्यू होइ छै। हम हगे गेली तऽ हमर इंटरव्यू भेलै रे तोरीके।